हमरा सभक सोझामे छथि फिल्म निर्देशक, एकटा विचारक मनोज कुमार झा, गरीबक बेटी सहित बहुत रास फिल्मके निर्देशन केने छथि, संभवतः पटकथा सेहो लिखने छथि, गीत तीत सेहो लिखै छथि। बेर कुबेर फेसबुक पर हिनकर नमहर नमहर आलेख, वैचारिक आलेख सब देखै छियनि। मनोज झा जीसँ चूँकि फिल्मसँ जुड़ल व्यक्तित्व छथि आ साहित्यके जहाँ तक जे सम्प्रेषणके जे छै से संकट छै कतहु ने कतहु, जकरा लए लिखायल जा रहल छै ओतऽ तक ओ बात नहि पहुँच पाबि रहल छै। कमोबेश अहाँके मैथिलियो फिल्मके हालत एहने सनके भेल जा रहल अछि जे पब्लिक तक अहाँके नहि पहुँच पाबि रहल अछि। सहज रूपसँ जे कहबै से ओकरा अहाँ मैथिली मातृभाषाके इमोशन जगा कऽ 10 आदमीके बैसा कऽ जबरदस्ती अहाँ देखा लै छियै। की कारण रहलै? कविते जकाँ कि एकरो सम्प्रेषणके अभाव रहलै जे मैथिली फिल्म जे छै से मैथिल धरि नहि पहुँच पाबि रहल छै? नहि, एहि गपके हम कहियो नहि मानलियै आओर गपके हम एखनो नहि मानि रहल छी जे मैथिली फिल्म लोक लग नहि पहुँच रहल छै। मैथिली फिल्म लोक लग पहुँच रहल छै। एकर सबसँ पैघ उदाहरण एतबा हम दै छी जे हम एखन तक 7टा मैथिली फिल्म बनेलहुँ हेँ, तऽ 7टा मैथिली फिल्म अगर लोक तक हम नहि पहुँचेलियै, अगर ओकर कमर्शियलाइज हम नहि केलियै, तऽ केना हम 7टा फिल्म बनेलियै? ताहि दुआरे जे केओ जिनका किनको लग एहि तरहक प्रॉब्लम छनि, ओ हुनकर निजी प्रॉब्लम छनि जो अपना आपके कमर्शियलाइज नहि कऽ पबै छथि, अपना आपके व्यावसायिक रूपमे अपना प्रोडक्टके ओ पब्लिक तक नहि पहुँचा पाबि रहल छथि। एहन हमरा सने कोनो तरहक आइ तक प्रॉब्लम नहि देखल गेल। भोजपुरीके फिल्म जे स्थिति परिस्थिति बना लेलकैए ओहिमे अहाँ मैथिली फिल्मके जहन देखै छियै ओहिठाम सस्ता जिनगीके बाद सस्ता जिनगी जकाँ सुपरहिट फिल्म किया नहि एलै तहन? सस्ता जिनगीके गप आओर एखनके गपमे दुनूमे बहुत अन्तर छै। सस्ता जिनगीके टाइममे सिर्फ मधुबनी जिला टाके हम गप करै छी तऽ मधुबनी जिलामे ओहि समयमे 77टा सिनेमा हॉल रहै। गाँव गाँवमे टाटवला सिनेमा हॉल शुरू भऽ गेल रहै आओर ओहि समयमे सस्ता जिनगी महक सिनूर रिलीज भेल रहै आओर ओहो मधुबनी दरभंगाके हर एक जगह पर पहुँचलै। लेकिन वएह चीज हम ठीक ओकरा 5 सालके बाद हम गप जहन करब तऽ गरीबक बेटीके टाइममे हम जहन फिल्म रिलीज केने रही तऽ मात्र मधुबनी जिलामे 27टा सिनेमा हॉल रहै। तऽ निश्चित अहाँके लागत या किनको लोकके लगै छनि जे ओकर सम्प्रेषण कम भेलैए, लेकिन ओकर सम्प्रेषण कम नहि भेलै। ओहिठाम जखन ओकर वीडियो रिलीज भेलै तऽ 10 लाखके आसपास ओकर सिर्फ वीडियो कैसेट बिकलै। तऽ हम केना मानब एहि बातके जे सम्प्रेषण कम भेलै? ई एना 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 मानल जा सकै छै जे हमसब प्रत्यक्ष छी जे जहन हमसब एकटा फिल्मके देखऽ लए पहुँचल रही तऽ ओहिठमा मात्र हमसब 5 आदमी रही, टिकट खरीद कऽ लागल रहै, टॉकीज ताबे तक जीवैत रहै, तऽ 5 आदमी तक पहुँचलै ओ फिल्म। ओ फिल्मके जहन आदमी पहुँचै 4टा 5टा पूरे तकर बाद तऽ एकरा एहिके कोन दृष्टिकोणसँ? दोसर प्रश्न इहो जे अहाँके हिन्दियो फिल्मके लेल तऽ ओतबे संकट छै, भोजपुरियोके लेल ओतबे संकट छै, तऽ विकल्प जे छै OTT platform छै या यूट्यूब छै या बहुत रास प्लेटफॉर्म सब छै, ओ मैथिली फिल्म कतेक तलाशि रहल छै, कतेक ओहिपर जा रहल छै से? मैथिली फिल्मके एखनो हम फेर कहलहुँ हेँ जे सम्प्रेषणमे कतहु कमी नहि छै। रहलै भोजपुरीके गप तऽ भोजपुरी आओर मैथिलीमे एतबे अन्तर छै जे जहिना अहाँ पोर्न किताब पढ़ै छियै आओर जहिना अहाँ साहित्य पढ़ै छियै, विशुद्ध मैथिली फिल्म एखनो विशुद्ध साहित्य छै, भोजपुरी फिल्म सेमी पोर्न भेल जा रहल छै। तऽ निश्चित छै जे एखुनका जे जेनरेशन छै ओ ओकर झुकाव ओहि तरफ ज्यादा रहतै, ओहि तरफ ओ ज्यादा कहतै आओर एक साहित्य जे विशुद्ध साहित्य छै ताहि प्रति लोग एखनो गिनल चुनल लोग देखै छै, नहि कि ओकरा मास छै। नहि, हम ई पूछि रहल छी अहाँके जे अहाँ सब OTT platform तक, डिजिटल प्लेटफॉर्म तक जयबाक लेल की यत्न कऽ रहल छी? एखन एखन एहिपर कोनो यत्न नहि चलि रहल छै। एखन ओकर जरूरत मैथिली फिल्मके OTT प्लेटफॉर्मके जाइके लेल एखन नहि भेलैए। तऽ ई छलथि हेँ मनोज झा। हिनकर मान्यता छनि जे एखन मैथिली फिल्म जे छै से OTT platform तक जयबाक स्थितिमे नहि छै आ आवश्यकतो नहि छै सम्भवतः हिनका नजरियासँ जे देखल जाय। आशान्वित छथि मनोज भाइ जे लोक तक एखनो हमर फिल्म पहुँच रहल यऽ मैथिली फिल्म। शुभकामना छनि हिनका। बहुत बहुत धन्यवाद।